गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आब तऽ कनि कनि गाड़ी बसके सुनै छी जे चलैए। आब नीकसँ सबगोटा रहब, मास्क लगाकऽ रहब, मास्क नहि हटायब आओर 2 गजके दूरीपर रहब। मास्क आओर गज तऽ ध्याने धरब। अपने सबके एकटा सूचना दै छी जे पञ्चमी अइ 10 जुलाइके, गुरु पूर्णिमा अइ 5 जुलाइके, आ पञ्चमी अइ जे 10 जुलाइके, आ मधुश्रावणी जे अइ से 23 जुलाइके बैसथिन मधुश्रावणी करऽ लए। तऽ 10 जुलाइके तऽ 9 जुलाइके नहा खा कऽ आ तखन नाग पञ्चमी हेतनि, बैसथिन नव नव जिनका विवाह हेतनि हुनकर। आ 23 जुलाइके जे छै से मधुश्रावणी छै, लास्ट छै, तृतीया छै 23 जुलाइके। गुरु पूर्णिमा 5 जुलाइके अइ। आ इहो जे अखाड़क पूर्णिमा छै सेहो छै 5 तारीखके। तऽ अपने सब मधुश्रावणीके, पञ्चमीके, नाग पञ्चमीके तैयारी करब। आ अपने सबके सूचित कऽ देलहुँ हँ जे ध्यानमे रहत। पहिलहिसँ लॉकडाउन छै, ताहि लऽ कऽ सब ओरियान पाती तऽ लोकके पहिलहि करऽ पड़तै, ताहि लऽ कऽ अपने सबके कहि देलहुँ हँ। आ ई वीडियो नीक लागत तऽ सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर। जय मिथिला, जय माताजी, बिसरबै नहि, जरूर कहबै।